छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जितिया कोना पहिरब से बतबै छी। जितिया ओना जे कहबै आइ पाबनि अइ तऽ ओहिना पहिर लेब से नहि करू। लोक गलामे साल भरि जितिया रखने रहै छै आ जे धागाके जितिया बनेतै आ पहिरतै, जितिया जितिया पहिरऽके बहुत नियम छै एहिमे। तऽ अहाँके नहि किछु अइ तऽ पियरका धागा लायब आ जए टा सन्तान अइ तए टा नाम, ई नहि जे बेटेके लेल नहि, बेटियोके लेल जए टा सन्तान अइ तए टा गाँठ धऽ लिअ आ ओ धागाके लऽ जाउ जहाँ पूजा होइत रहतै, जितवाहनके कथा होइत रहतै, तहाँ ओहि धागाके धऽ देब। आ जहन कथा भऽ जेतै, डाँरा धागा खीरा सब लऽ जाकऽ धरब ओहिठमन। आ जखन सिन्दूर बिन्दी सब लोक लऽ जाकऽ धरै छै, कैला चिलो सियारो जे छथिन से हुनको सिन्दूर बिन्दी चढ़ै छै ने, तऽ सिन्दूर बिन्दी सेहो सब लऽ जायब आ तखन जाकऽ हुनका से कथा सुनिकऽ आरती कऽ कऽ तखन ओ जितियाके जलसँ सिक्त कऽ कऽ पहिर लेब। सोनाके अइ तऽ लोक साल भरि रखै छै गलामे, लेकिन नहाय खायके दिन लोक खोलि लै छै। खोलि कऽ हुनका गङ्गाजलसँ धो कऽ आ जाहिठमन कथा होइत रहतै ताहिठमन लऽ जा कऽ हुनका धऽ देबै। सोनोवला अइ, जए टा सन्तान अइ तए टा जितिया बना लिअ। बेटा बेटीमे कोनो फर्क नहि छै, बेटा अइ तैयो, बेटी अइ तैयो जितिया बना लिअ, गलामे धऽ लिअ। सन्तान अइ नहि भऽ गेलै तऽ कोनो फर्क नहि छै। जए टा सन्तान अइ तए टा जितिया गलामे बना कऽ, जीव जकाँ होइ छै जितिया, जेना जीव होइ छै तेना जीव जकाँ जितिया होइ छै। तऽ ओ जीव जकाँ से जितिया बनै छै एना कऽ लम्बे लम्बे। ओ जितियाके अहाँ धागामे, पियरका धागामे चाहे ललका धागामे गाँथि कऽ, जादातर लोक पियरमे बेसी धरै छै, ओहिमे गाँथि कऽ आ तखन अहाँ गङ्गाजलसँ धो कऽ लाउ। ओहिठाम जखन कथा भऽ जेतै, कथा भेलाके बाद आरती भेलाके बादमे ओ जितियाके अहाँ गलामे धारण कऽ लिअ। धागावला अइ तऽ 7 दिन राखू, 7 दिनके बाद हुनका गलासँ निकालि कऽ विसर्जन कऽ दियौ जे हे जितवाहन, हमरा सन्तानके हमरा 7 युग हमरा सन्तानके रक्षा करब कहि कऽ हुनका विसर्जन कऽ। सोनावला अइ, गलामे अहाँ रखने रहू, 7 दिनके बाद हुनका कहबनि, हे जितवाहन, हम जितिया रखने छी गलामे, हमरा पुत्रके पौत्रके हमरा पतिके धन धानके 7 युग तक रक्षा करब। हमरा सतयुगसँ शुरू भेल छै तऽ 7 युग तक हमरा बच्चा सबके रक्षा करब, हमरा पुत्रके पुत्रीके जतेक गाम घरके लोकके बच्चा सब छै सबके अहाँ रक्षा करबै कहि कऽ रखने रहब। 7 दिन तक गलामे राखब। पियरके धागाके जे रहै छी बनेने से जरूर राखब 7 दिन तक। 7 दिनके बाद हुनका हम विसर्जन कऽ कऽ जलमे धऽ देबै, एम्हर ओम्हर नहि धरब, जलमे धरब। तऽ ई जितिया पहिरऽके जितिया कोना कैला लोक बनबै छै से अपने सबके देलहुँ हँ। ई नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।